बोलिए ना क्या हुआ? यौ दरगोजा जी, लिखू रिपोर्ट, कनिया भाग गेलैयो, कनिया भाग गेलैयो। अरे नहि भेलै कोनो झगड़ा झाँटी, नहि भेलै कोनो बात, कनिया जाग गेलैयो, कनिया जाग गेलैयो। यो दरोगा जी, लिखू रिपोर्ट, कनिया भाग गेलैयो, कनिया भाग गेलैयो। दरोगा जी। कन्या भाग गया है? हाँ, राइते से कनिया भाग गया है घर से। वैसा करिए, अपना कन्या के फोटो व्हाट्सएप पर भेज दीजिए। यौ दरोगा जी, हम बड़का मोबाइल नहीं चलबै छी जे हम अपना कनिया के फोटो अहाँ के व्हाट्सएप पर भेज देबै। एक चट्टा नहीं कर हम तऽ छोटका मोबाइल चलबै छियै। अखनका जुग में तो बच्चा सब चला रहा है, आपको काज नहीं है बड़का चलाने के? खाली कहाँ दे से गरीब आदमी के औकात एतै? कहाँ से एतै औकात? एगो दर दुनिया में छोटका मोबाइल है, देखै छियै, बटन वाला। इएह टिप टिप कऽ कतौ बतियाइत रहै छी लहिरा ससुरा, बुझलहुँ? ससुरा करते हैं चट्टा। अखनका जुग में बच्चा सब के बड़का मोबाइल चलाता रहता है। आपको कन्या के कोनो निशान है? निशान? हाँ, तो हम ना खोजेंगे। कनिया के निशान? हाँ हाँ, हमरा कनिया के जे है, एहि जांघ में निशान है का। ये जांघ में। चट्टा नहीं कर दे। तिल के निशान। चट्टा नहीं कर दे, हम जांग उठा के देखेंगे निशान। बुझियौ तऽ निशान तऽ तोरे में है, तऽ हम केना कऽ अहाँके नहीं, कहू? तब कैसे मिलेगा? हाँ हाँ, एकटा और निशान है। हाँ, क्या? बोलिए। दू थापड़ जे कस के मारने रहियै ना, तऽ ओकरा गाल फूलि गेल रहै, तऽ एहि कता वाला गाल है, बायां बगल वाला फूलल। ई चट्टा नहीं कर दे, हम जाएंगे भाई के गाल निहारने के लिए हैं। बुझियौ तऽ कथी कहू, कथी कोन कथी निशान कहू? बताबू हम आइ? और कोनो कोनो निशान नहीं है? हाँ हाँ हाँ, एकटा और निशान है। हाँ, कौन? बोलिए। हमरा कनिया के कान में भूर है। भूर है? हाँ हाँ। ओ भूर है? हाँ। एगो में कि दुनू में? दुनू कान में भूर है। ओ दुनू में भूर है? हाँ। ओ तब तो ठीक है। आ मुंह में दांत है उसको। दांत तो चोटा सबके रहता है कि नहीं रहता है? से तो रहता है, से तो रहता है। सरकार, केनाहितो के हमरा बहू के ढूंढ दियौ। वो तो मिल जबे करेगा, मगर एके गो शर्त पर मिलेगा। कैसे? अब तेहन तेहन निशान दिए हैं, हम कहाँ जाएंगे निहारने के लिए? सबके रहता नहीं, महिला सबके कि नहीं रहता है? तऽ दू तीन गो हम बता देलहुँ हँ ना, ओहिमे और से कोनो निशान सुराग नहीं है? भेट जेतै तऽ। नहि, आब कोनो निशान नहीं है का। ठीक है, आप जाइए, 24 घंटा के टाइम दीजिए, आ तकर बाद मिलेगा। ये कुर्सी झाम लाल था रख दीजिए। ठीक है, ठीक है सर, हम कब कुर्सी मिलेगा? झामे लाल के पास रखवाबै छी। लेकिन हमरा बहू के जल्दबाजी में खोज। ठीक है, ठीक है। कियाकि हमरा केहन बहू- केहन चोट्टा सब मिलता है, कन्या कर लेता है सहता, एको गो निशान ने जल्दी बता रहा है, आ केहन केहन निशान बता रहा है, आ से नहीं के जांग में है, अथी में है। अरे तुरी के के छी? किया कानै छी? बाजू ने। सर, ट्रेन कखन अतै? ई क्या बोल है, ट्रेन कखन आएगा से? हमरा मरे के है। अरे तुरी के, आपको मारने के है? हाँ। क्या हुआ से बोलिए ना पहले। हमरा साई चाहिए। अरे तुरी के, इसको क्या चाहिए? हमको बहन के घर वाली तो मर गया है, ये हो जाता तो हमको बड़ी अथी होता, घर भी बन जाता घर के। हमसे करिएगा शादी? अहाँके शादी नहीं भेलै से? हमको तो हुआ था शादी, मैं हमको बहु भाग गया है। ओ तो घर में करे धरे वाला नहीं? कोई नहीं है कोरे धरे वाला। अहाँ कौन लेबै शादी? हाँ। तो सब काम हमरा है, भूखले जाइ छी ड्यूटी सब में, टाइम टेबुल खेबो न करै छी। तो सुनू ना। हाँ। अहाँ चलू, अहाँ हमरा से शादी कर लेबै तऽ हम अहाँके रोज टाइम से खाना बना के देब, टिफिन भर के देब, नाश्ता बना के ये देब। तब तो और तब बढ़िया अहाँ बात जायब छै। ड्यूटी पर के? हमरा कोनो चीज के कमी नहीं है। नहीं कभी तब तो और अच्छा से हम सब कुछ अहाँके खाना आ बना जे के कहबै अहाँ से हम अहाँके सेवा करब। बढ़िया रहतै, एकरे से बियाह कर लै छी। एकरा पास तऽ नौकरी है, खाय पी के कोइ चीजके कमी नहि हेतै। ओहि घरमे जे छलियै, नून रहतै हरदी नहि, हरदी रहतै नून। आ बोलै छलियै तहन हमरा से झगड़ा करै छलै। ऐसे ओकरा से नीक न है जेकरा से बियाह करम तऽ निमन है। यौ, हम अहाँ से शादी करम, चलू। करबै? हाँ। ये तब तऽ और बढ़िया बात छै। हाँ, चल। मौगी के खोजे खातिर कोन कोन गाँव ने बौएली आ छिछिएली, लेकिन कतौ था पता नहीं लगलै। जाइ छियै साढ़ू के पास आ साढ़ुए से पुछबै जे अहाँ ओतऽ आयल हन हमर कनिया। उएह बतेतै की भेलै से कहाँ भेलै। हेलो, हाँ सर, हाँ हाँ आ रहे हैं, आ रहे हैं, घर से निकल गए हैं। ठीक है ठीक है, आ रहे हैं। लोग सब कहे है नौकरी नौकरी, आय लोग मर जाए है लेकिन नौकरी नहीं खत्म होए है, आ तैयो नौकरी नौकरी करते रहे है। 10-10 दिन 15-15 दिन कनिया से दूर रहे पड़े है, जमालपुर में जमाल गोटा खा के। यौ, केना केना सारू कऽ के भाई, नौकरी करै छी। कहाँ जा रहल छी अपने, कहाँ जा रहल छी एहि बैग लऽ कऽ? ड्यूटी पर हम जा रहल छी सारू भाई। अरे तऽ हम तऽ अहीं के पास एलहुँ हँ। हमरा पास? हाँ, बहुत दुखी छी हम, बहुत दुखी छी। की भेलै, अहाँके पिताजी मरि गेल की? नहि यौ सरकार, तऽ बहू हमर कतऽ दुन भागि गेल हन, बुझलियै? बहू कतऽ दुन भागि गेल? हाँ। कतऽ भागि गेलै यौ? आब कतऽ गेलै से कोनो था पता नहि है, कतऽ कतऽ नहि ढूँढलियै, कोन कोन गाँव नहि गेलै, लेकिन कतौ नहि हमरा भेटल हमर बहू। की भेलै से, लड़ाई झगड़ा केलियै दुनू प्राणी? नहि यौ, यौ श्याम बहू में केकरा नहि होइ कनि मुँहा थू थू, बुझलियै? खाना कहलियै निकालि कऽ लाउ, आ से कहलकै नहि अपने से निकालि कऽ खा लियै, तें दुआरे तमसा गेलियै हम, बुझलियै? बुझियौ तारे तऽ कतऽ गेल होतै, अपन नैहर गेल होतै। हम अपना ससुराल गेल छलियै, ओतौ नहि है का, ओतौ नहि कतौ है? मिलबे नहि करै है। बुझियौ तऽ कतऽ चलि गेलै यौ? पुलिस में होतै नहि की कंप्लेन नहि? करेलियै? यौ पुलिस वाला ने कंप्लेन केने रहियै, ओहिके बाद जे रिपोर्ट लिख कऽ लऽ गेलै, दोबारा पुलिस वाला मिलबे नहि केलै हमरा, बुझलियै? जे पुछतियै जे की हाल है का। दोबारा पुलिस वाला नहि मिले? नहि मिललै। यौ तऽ ओकरा डेरा पर जतियै ने, ओकरा ऑफिसर पर जतियै ने। यौ सारू भाई, हमरा ओतऽ डेरा देखल रहतै तब ना। आय अकेला आदमी कतऽ कतऽ बौआउ, बहू के खोजू कि हम जे पुलिस के पूछ पाछ करियै? अरे डेरा तऽ हमरा देखल है, जतऽ रहै है दरोगा जी। देखै है यहाँ? हाँ, लेकिन अखन हमरा ड्यूटी के लेट भऽ रहल है, हमरा जाय के दिअ सारू पहिले। भाई, हे केहन बात कहै छै का? आय सारू भाई, ने अहाँके हरा गेल कतौ जाय लापता भऽ गेलै, यहाँ कहै छी ड्यूटी जायब ड्यूटी जायब, ई कोन बात भेल यौ? लेट भऽ रहल है, हमरा जमालपुर जाय के है। अपन आदमी कथी लए होय के दुख सुख में साथ दिए ले, ताहि दुआरे अहाँके पास एलहुँ हँ। आइ ड्यूटी छोड़ू, चलू हमरा संगे, कहाँ है पुलिस वाला के घर। अच्छा ठीक है ठीक है, चलू। अहाँ चक्कर में सारू भाई हम ड्यूटियो छोड़ि दै छी। चलू चलू, पहिले हम सर के डेरा पर लऽ चलै छी, दरगोजा जी के डेरा पर। आउ। बाप रे बाप, गे आउ, लऽ बिना चलै छी। केना रहबै यौ? केहन लग रहा है? बड़ा नीक लगैए ये अहाँके घरे आबिते मात्र अहाँ हमरा अंडाके ऑमलेट बना के देलियै खाय ला, एते नीक खाना देलियै खाय ला। हुआँ तऽ खाय मात्र मरै छलियै हम। आपको हम साया साड़ी हर चीज खरीद देंगे। के दाइ के दाइ, कते सुन्दर है गे। उ मनसा जे रहलक ह, चौबीसो घंटा झगड़ा झुगड़ी करैत रहलक ह। बहु बिनु ने हमहूँ खरखटल थे, जेना बच्चा सब नहीं होता है, नया बिनु अथी बेलरा होता है, तेनाहिते हम थे बहु बिनु बेला। दैया के दैया, देखी तऽ कते सुन्दर है। एगो ई है जे घरवाली के परवाह करै छै, एगो उ है जे ओकरा हमर कोई परवाहे नहि छलै हँ। वैसा करिए ने, चलिए ने घर, थोड़ा हमहूँ एको नींद घींच लेंगे तब ने टनटनाए रहेंगे। हाँ तऽ चलू ने तऽ। ड्यूटी करना है ना, ड्यूटी। आब सारू भाई। सारू भाई। हाँ। आब कते दूर है दरगोजा जी के बांस डेरा? बांस बगले में है, कन बगले में। बुझियौ, चले चले थाकि गेली हम। लोक सब कहै है कि दरगोजा जी जे है बहुत पहुँचल आदमी छथुन। एकदम। हाँ। पहुंचल है, छाटल है। हाँ। हाँ। तऽ चलियौ ना, हम जब पता लगल कि हमरा बहू के से नहि जाय। तऽ आउ ने, आउ ने, पता करै छियै ने। देखियौ, इहे डेरा भेलै। इएह भेलै? हाँ हाँ, इहे डेरा भेलै। ओ लगे दरगोजा जी अंदर में है कन, हाँ हाँ ही ही कर रहल है कन। हाँ ही करे। देखै नहि छियै, हाँ हाँ ही ही करे है। ओ एगो फाइल नहि ने रहै दरोगा जी के, एहन एहन कते फाइल रहै है, अबैत रहै जाइत रहै, कोई भी धरा गेल ना। हाँ, कोई होतै। हाँ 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 हाँ, बैसू बैसू, हम देखै छियै। बजबियौ बजबियौ। दरगोजा जी, दरगोजा जी। कौन है? अरे बाहर निकलू ना। अभी मीटिंग हो रहा है। ओ हम जानै छी कोन मीटिंग भऽ रहल है, कनी इमरजेंसी है, कनी जल्दी बाहर निकलू। इतना मीटिंग में भी डिस्टर्ब कर रहे हैं। अरे डिस्टर्ब के लिए सॉरी मांगे छी, कनी आउ ना, निकलू ना एको मिनट ला बाहर। क्या हुआ, बोलिए। निकलू। क्या हुआ? अरे तोरी बहिनी, दरवाजा जी तऽ लंगटे है कनी। जा जा जा, अहाँ कपड़ा कहाँ छोड़ देलियै? लंगटे छियै। बाप तुरंते बोले कहे ना भाई कि अब अभी भाई के दोसर चीज हो रहा है तो में डिस्टर्ब कर दिया। ई कोन मीटिंग भेलै, ई कोन मीटिंग भेलै? मीटिंग हुआ, हर चीज में डिस्टर्ब करने वाला है। जाइए जाइए, कपड़ा पहन के आइए, कपड़ा पहन के आइए। बाप रे बाप, एक नंबर के दरगोजा दिए हे पति तही के नंगटे चले चलिए पर के बाहर भऽ गेलै। तब- आँय बेसर्म आदमी है कन। की करे, बेचारा के बहु भागि गेल है। बहु भागि गेल है? हाँ। लेकिन हाँ हाँ कि हाँ हाँ, ई केकरा केकरा संग कहै छलै का? होते कोई गर्लफ्रेंड आर के रखनी होते, साइड से नहीं रहे। दरोगो जी एहन काज करे है? कथी नहीं करो, ओकरा मन नहीं होते, रखनी होते, तें दुआरे गुद्दी मारनी। भऽ सकै, भऽ सकै, भऽ सकै। हाँ हाँ। अब एलो यौ सर। हाँ बोलिए। सर, हम उएह छी ढोरा कुटके ढोरबा। हाँ, क्या हुआ? बैसू बैसू। अरे हमर बहु भेटलै, आइ रिपोर्ट लिखा के हम गेल रही से। भेटा? हम जे बहु के रिपोर्ट लिखा के गेल रही से हमर बहु भेटल। कन्या क्या मिलेगा? हम तो अपने भाई के बहुत दिन भाई के खटखटाए थे, तो हमरो बहु भाई के भाग गया था। हाँ। तो इसलिए भाई के नया नया हम शादी किए हैं। हाँ। तो ओकरे हम धांग रहे थे। ओ दोसर शादी के लिए ना? हाँ। हाँ हाँ हाँ। उहे में लागल छलियै अंदर में? इएह में हम लागल छलियै। ओहो। खाली उ सब बात छोड़, उ सब बात छोड़। लेकिन अहाँ जे बहुत ढिलाई कऽ देलियै, केकरो कनिया हेरा गेलै हन तऽ ओकरा खोजि के देबै वएह ने? ना, जिम्मेवारी ले ले, जिम्मेवारी अहाँ उठाबे जनता के के चाही। रक्षा करबै ने यौ। तो रक्षा करेंगे तो हम क्या करें? ए लाल परी, एक गिलास पानी लेके आइए। लाल परी बड़ नीक नाम धेने छियै का। तो नाम अच्छा नहीं धरेंगे? नया नया बियाह केलकै हन ना, ताहि दुआरे। लिया किदा किदा, ई तऽ हमरे घर वाला है। अहाँ तऽ जा जा। सालू भाई। हाँ। सालू भाई, या बहु हमर, या हमर बहु हमर, हमरे बहु, हाँ, हाँ। दरगोजा जी के घर में हमरे बहु बुझियौ। अरे तें ने तू- दरवाजा जी गुब्दी मारने छलै का। है चुस्ता कच्चा को बुद्धि मारे थे। हाँ, चुप रहिए। हम तो बेटा कभी है हमरा बहु के दफनिया के आप रखे हुए त कहते कि हमरा बहु है। हम तो पियाए थे कि अपने आया हमरा पास? अपने आया। तो अपने नहीं आया। गे ये सत भतरी, हमरा पर की कमी भेलौ तोरा आय जे हमरा छोड़ के तू दरोगा के पीछे लागि गेली? चुप, अहाँ बोल नहीं सकलियै। अहाँ कथी करै छली? न कहियो मांस दै छली खाय ला, न कहियो मछली दै छली खाय ला। दिन राति रोटी खा, रोटी खा। उ रोटी खा के कोई रहे वाला है से बताओ त? आजकल के जमाना में लोग मांस मछली भात दाल तीमन तरकारी खाइ छै, आ यहाँ कथी करै छै जी? रोटी बना ले, नून मिरचाइ जरे खा ले, बस है। ओ त ते दुआरे नौकरी वाला के पीछे पड़ गेली जे हमरा नीक निकुत भेटत आय। हमरा दूल्हा के पास त कुछ है नहीं, ते दुआरे पाछा छोड़ देली हमरा। ऐसन बात नहीं। पाछा छोड़ के भाग गेल हमरा। हम मरे ला रहे रेलवे स्टेशन पर, ते दरोगा साहब कहले कि आप किस लिए मर रहे हो? हम कहले कि मरे ना, हमरा घर ला दुख दे लगे, हम मर रहल छी। दरोगा साहब कहलकै हमसे शादी कीजिएगा, तो हम कह लेली। अहाँ से कथी होय वाला? देखियौ दरोगा साहब एतने टा के छै, दरोगा है, कमा के लबै छै। अयली तऽ एनाहिते हरेली अंडा तर के देलक खाय ला, दालि भात देलक, नीक नीक खाना देलक, मीट मछली देलक खाय ला हमरा। अहाँ कथी दै छलियै? ते दुआरे भूलि गेली से के नहि? तऽ भूलि ते दुआरे जाय। भूलि गेली। जैसा पर सुख नहि वैसा पर तऽ कथी होइ छै? कहियो हमरा कनिया के अहाँ आइ कहियो एगो थूक एगो दियौ। महिला एहन होय जे नमक रोटी खा के दिन गुजर कटे है। आँय? अहाँ केहन छी जे मांस मछली ला सेक के छोड़ के दोसर सेक कऽ लेबै? ए चचा। ई पेट पहाड़ है अहाँ के। आँय? अखुन काज में खनाई देखता है, हर खेनाइ चीज में देखतै। किलस देखता ई है। जतऽ प्रतिष्ठा की खेनाइये सबसे बड़का पेटे भऽ गेलै। चचा, अखुन काज में हमरा से बेसी आप एक शब्द नहीं आप तो बाजिए। और भी गलत है, रक्षक होके भक्षक वाला काम करते हैं। चलो बुद्धि मारे हुए चल, कहियो चल, खेले। बस ट्रांसफर करवा देंगे। आपसे बेसी किसी को करके- मौका अपने घर में रख लीजिएगा। क्या है? एक एक पर एक आता है एक पर हमारा। एक आता है। ऊपर यही काम छिनवा करते हैं। देंगे, ड्यूटी पर छांटवा देंगे। आप तो बेटा किछ नहीं कर सकता नौकरी है। छिनवा देंगे। ए गया गया। किसी को बहू को दफनिया लेता, गांव में ढुका देते हैं। बाप रे इतना बाप। ताकत है तब रखते हैं अपना साहू रूम में। भाई नहीं जाए ना घर में की भेल होते का संगे की नहीं से नहीं जाए आय, तखन ओकरा देखलियै नहि लंगटे निकललै बाहर से। अब करबै दरवाजा की जी। करबै की? बहू है, जाओ ओकरे नहा धो के फेर ओकरा अपना लिअ, जाओ जाओ। नहि, जाओ। हम ई एकरा नहि रखबै। हम खुद नहीं ई जेबै। अपवित्र भऽ गेल। हाँ। अपवित्र भऽ गेली मौगी आय, न जानी दरोगा संगे ई क्या नहीं रहल क्या नहीं आय। अरे जे भेलै से भेलै, बात खत्म करू, लऽ जाउ ना, लऽ चलू। बुझियौ केना हम लऽ लियौ ओकरा, केना लऽ जाइए उठा कऽ हम आय? बचलन भऽ गेलै ई छिहत्तरी। काम धंधा नहीं करो, बैठल रहो। काम करला के छै तऽ 20 रंग के बात होला, मारे हमरा, तब किया रहब अहाँ पर या? खाली पीटेगा, अथी करेगा, आ खाना पीना उल्टा देगा। यहाँ पर केस खा जेतै उल्टा। उल्टा क्या आप पर करेगा तो फंसा देंगे आपको। क्या अरे बुझे शर्मा हमको? चलू ना, जे भेलै से भेलै, आब कथी करबै? मुँह की तकै छै, मुँह की तकै छै, मुँह की तकै छै, जा। चल भाग। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै हमरा मौगी के चलेबा हम्म? यौ सरकार नीक से खाना पीना घर में नहीं भेटतै तऽ घर दुआर छोड़ि कऽ भागि गेलै दोसरा मर्दबा के पिछाड़ी आय ई जे घर में यहाँ किस्मत जोड़ल है जे यहाँ के पति है ओकरे धऽ कऽ रहबै ओकरे लग नून रोटी खेबै आय आ कि खा के चल दोसरा मर्दबा के पछोड़ धऽ लेबै एहन बात होइके चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक से गलती अपने सब नहि करब। पति है तऽ पतिके धऽ कऽ रहू, जे घरमे अहाँ छी उएह घरके पकड़ि कऽ रहू।